खेती बाड़ी लोक सब कहै छै फोकटे मे भऽ जाइ छै, एते मेहनत लाग छै से नहि छै, आ पूंजी से लागै छै, दिन राति ओहि पीछे बैठ अथी करऽ पड़ैया मेहनत, आ बारिश जल्दी होइत नहि रहै छै, आ से नहि छै तते मेहनत। ओ झुनालाल काका, की भेलै मंगलवा रे? ए सुना सुना, तोरे से काम छला। वाह काल्हुआ काम छु रे, तोरा से कथी काम रे? ए, केना पिनकै छा काका? तऽ पिनकै वाला तू गप करै छे। अरे कहाँ दन सुनलिया हन कि तोरे हाइट के तोरा कनिया मिलला हन, केहन है चाची, ठीक है ना? ठीक रहा नहीं रे, तोरा से कोन मतलब रे, तू के पूछना हमरा? हम तोर भतीजा आ तू हमर चाचा। वाह काल्हुआ सब बियाह लागल, तू हे पूछना रे। कहलिया चाची के स्पेशल चाय पिए ला हम चाहे छियै, से कहाँ दन बड़ नाम सुनै छलियै कि चाची बढ़िया चाय पी बनबै है। एक बार नाम लऽ सुन हमरा कनिया के, से कहि दै छियौ जीभ पकड़ के राख गेल पुतवा। मारो सनक त नहि गेल। तू सनक कौन सा हम गेल रे? खराब बात कहलियै, आँय? खराब हम बात ओहन नहि। लुच्चा लफंगा छियै छोरा सब। तोरा एहन लफुआ तऽ कोइ नहि रे। चाय के एक कखन तो हम दोसर कहलियै पकड़ चाची के रे। चाय बना के पिए अबै ले। से, आ आ ककरो दोसर तऽ हम बात नहि कहलियै। ककरो नहि टपऽ दै छै एकदा रे। हाँ, जा, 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 जा। एक नंबर तू लफुआ छै। धो के चटिया अपना बहु। हो रे भाई, किछु करब। तोरा हाँ, से जा, की बात? धो के चटिया। तोरी बहिनी एक राति हम चाइए दिया कहलियै कौन सा खराब बात कहलियै आ से पिनकल पिनकल जा रहल है। जा जा जा। कखन खाना पीना हम बनेलियै से अखन तक नहि एलै हमर घर वाला, देखी तऽ। कहाँ गेलियै? हाँ, एलू। हाँ, एलू खेत से। बाप रे बाप, थाकि गेलू हन, थाकि गेलू हन। तते छोरा सब तंग करै छलै आ से नहि कहै। हाँ, तऽ ओकरा मारा नहि भेल ओकरा। तऽ देनगर मे हम मारै लए गेलै, जितबै हम। सब बौना बना हमरा कहै छलै। इएह पता छै, काटि देतियै बोंगा के पौधा के। हाँ, हाँ, चल के बाहर हम करबै। क्या एती दै छियै? कनि पानि दिअ हमरा, प्यास लागि गेल। दै छौ पानि, एतऽ बैठू। बाप रे बाप, अहाँके काम नहि होइया कैल, अखन देबै जे एनाहिते कचरा तऽ अकेले छियै तऽ परेशान अपने भए जाइ छौ अकेले, कते करबे करबे खाना पीना बनेबे। हरदम भाषण करैत रहै छै, से बुझै छै की? अमहर से अमहर अथी करैत रहब, सुतल रहब। यौ, हम कते करबे, अकेले छी, परेशान भए जाइ छी। परेशान अथी भऽ गेल छै। लौ। बाप रे। की होइया? ये की होइया? चक्कर आबैया। चक्कर आबैया? और की होइया? खट्टा मीठा खाय के मन करे। खट्टा मीठा खाय के मन करैया? हाँ। और? चक्कर आबैया। अभी तुरी के कोई तो लागे जाइन ने तऽ कऽ देलकै की? कोई आलो छलै कोनो बुढ़िया? नहि, कोई नहि आयल छलै। तब किया ना होइया? अरे तुरी के लागे आबे के कोई डाइन कऽ देलकै, नजर गिरल लगा देलक। ककरा आबै के छेद छेद लेके बैठबाक हो सबके, दनिया सबके। ठीक छै रहू, हम आबै छी कनी भौजी से कनो कहले। आइए बमा पुराली बहिन, जब एहन बात यऽ तऽ डॉक्टर से काहे नहि देखबै छी? आँय ये बहिन, दू चारि बेर गेल छलियै देखाबै ला, ओतऽ मर्द सब रहै है, महिला रहै है, तब ने लोक कोनो बात खोलि के कहै है। हमरा लाज होइत रहै है, नहि कोनो बात हमरा बाजल जाइए। ये मर्द रहे चाहे महिला डॉक्टर रहे, केकरो नहि बतेबै तऽ दवाइ केना देत? आँय लाज करबै तऽ होत, देबै से नीक होत। आँय ई केकरा नहि होय, कोन महिला के नहि होय है? फेर बतबै है डॉक्टर के तब ने डॉक्टर साहब दवाइ दै छै, तब ने ठीक होइ छै। एना रहम तऽ मरिए जाबियै। ठीके कहलियै लछत्तरपुर वाली, आब जे जेबै ने डॉक्टर से देखाबै ला तऽ सबटा बात खोलि के कहबै, नहि तऽ सब दिन हम एनाही झुरझुराइत रहब, पाइ के पाइ जाइ है, समांग नहि रहैया। की कहै छी भौजी? ये झुना ललुआ, की भेल? की कहू, हमरा घर में आफत पर आफत आबि रहल छै। चलू ने कनी केना हमरा आगू। अहाँके घर में आफत आ गेल या? हाँ। ये की भेल? की कहू, हमर कन्या बेचैन छै एकदम। बेचैन छै? हाँ। गे दाइ गे, कला बाहर भीतर निकले दै छी घर वाली के। ये आँय दिन जमाना तोहर खराब शादी है। केलकै है। से देखी आब ना। देखियौ तऽ बेचारी के की भऽ गेलै। हम तब नहि ने, हम अगना में रहै छियै। से तऽ अहाँ सही बात बाजे है, बोलने रहै बेचारा छियै। देखतै। ये बाप पुरा चलियो ना, चल, कनिका चल, देखबै ना, चल, कनिया चल, मनिया है, ठीक तीन है, तीन कहलियै। जमाना हो जाइ मन छै, खुदे हमरा घबरा रहल छै। अच्छा घबराउ नहि, कोनो बात नहि है, अब की हेतै, कनिया नहि हेतै से। चलू। वो झपक तक ने बोला के ले लियै ये झुनालाल बौआ। रे दैया, रे दैया, हमर घर वाला कखनी गेलै बजबेला से अभी तक एलै नहि। ए देखियौ भौजी, ए देखियौ, ए देखियौ। चल, ये ये कनिया, ये पुछियौ ने कनि की ये होइ छै। की भेल? आ की भेल? केना मन करैया? चक्कर आबैया ने हमरा। चक्कर अबैया? हाँ। आरो की सब होइया? मन केना कहाँ करे, खट्टा मीठा खाय के मन करे। खट्टा मीठा खाय के मन करैया हाँ। आ उल्टियो करे के मन करैया हाँ गाय गाय के दाय ई लक्षण तऽ वही औरत में होय है जेकरा पेट में बच्चा रहै छै। ये कनिया ई तऽ खुशी के बात है, अहाँ तऽ बच्चा के माय बने वाली छियै ये सच में। सच में? हाँ या झुनालाल बउआ। हाँ भौजी। ई तऽ खुशी के बात है, तऽ अहाँ के छोरा कनिया के भूत धरे लक फन्ना क देलक चिन्ना क देलक। आ झूठो के अहाँ गरियाबैत रहै छी। आ तऽ मार मिठाई बाँटू, अपना बच्चा के पप्पा बने वाला छै यौ देवर जी। मिठाई की खिलाउ, बाजै छै बबुआ? मिठाई। किया बियाह केला के बाद बच्चा के बाप नहीं बन सकले अहाँ के? तुरंते बन जाइ छै। अरे मिठाई खिलाउ, हाँ, हाँ, मिठाई। भौजी, खिलाइ। अखन छै नहि पेट में बच्चा। ए तऽ जल्दी अहाँ के अंगना में बच्चा आवे वाला या वाह, तऽ ई आरो की खुशी बात के बात नहीं है। ठीक है, ये करै छी। कनिया खुशी के बात है, यहाँ हम माय बने वाले छियै। कथी के खुशी के बात ये, हमरा कुछो छेबे नहि करलियन। नहि छेबे करियन। कनिया अहाँ के पेट में धिया पुता यौ। नहीं हमरा कुछो पेट में। ए तऽ उल्टी केना होइया नहि या पेट में तऽ? कत आदमी के चक्कर रहै छै तऽ उल्टी नहि होइ छै। देखियौ ये लचक्कर यौ झुनालाल बउआ। हाँ भौजी। हम तऽ कहै छी ई पूरा लक्षण वही औरत में रहै छै जेकरा पेट में बच्चा रहै छै। आ यहाँ के घरवाली हमरा बुझा कुछ छुपा रहल ये। एना करू अहाँ जाके डॉक्टर साहब के बोला के ली आउ। डॉक्टर साहब के? हाँ। ठीके कहै छी भौजी। जा। ओकरे से देखबा दै हाँ, छी। ओ अपने डॉक्टर साहब सब बात कहि देत, सब पोल पट्टी खोलि देत। यौ कथी के बकते? ओ नहि कुछो के एनाहिते। जाउ जाउ चल ठीक हम छै, हम अहाँ के जाइ छी। कनिया के देखै छी। हाँ। आइए कनिया कहलियै कि अहाँ अपना नैहरा में केकरो संग घूमू फिरे जाइ छलियै? नहि। नहि? घरे रहै छलियै? घरे पर खाना पीना घर अंगना अपने अंगना में रहै छलियै। आइए कहली कुमार में कोनो छौरो सबसे चक्कर तक्कर चलत? ये एतऽ से जाउ एतऽ से, हमरा अपने कोई लगै छै के कोई गाय धए देने। हाँ, चुप। आइए के को देतियै? हाँ। आइ हमहूँ सब कनिया बनिया छियै, हमरा सबके कहाँ कोई पेश दै है? हमरा सबके कोई बड़ा सुंदर है, गाँव में पूरा गाँव में घूमै छै, के को धऽ देतै? गाँव में डाइन जोगिन नहीं है। चलू ए दियादनी चलू। ए झूठ साँझ के तऽ तखनिये पता चलतै जखन डॉक्टर अतै, दूध के दूध आ पानि के पानि तखनिये हो जतै। अब डॉक्टर साहब मोन हमको एकदम बेचैन है, कखन क्या हो जाएगा से नहीं के। कोई दिक्कत उल्टी सब नहीं है, करता। बेचैन होने का कोई दिक्कत नहीं है, दर दवाई चलेगा सब परसेंट ठीक हो जाता है। कहाँ गेलियै? हाँ, आबि गेलियै। हाँ आबि गेलियै। तनी आराम करै छलियै। आराम करै छलियै? की होया तऽ बतैयौ। कुर्सियो सब नहि छै एतऽ रखले। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं है। आप ही को तबीयत खराब है? हाँ। क्या क्या हो रहा है? चक्कर आवे है। चक्कर आ रहा है, और कुछ हो रहा है? उल्टियो करे के मन उल्टियो हो रहा है। ठीक है झुनालाल बाबू, हाँ। अहाँ टेंशन नहीं लिया, कनिया के हम घर में ले जाकर जांच पड़ताल कऽ के तब बताबै छी की भऽ रहल। ठीक छै, ठीक छै, डॉक्टर चलू साहब। आओ। डॉक्टर साहब कनि बढ़िया से देखबै। हे भगवान की भेलै नहि भेलै से नहि जानि। आँय, हमरा कनिया के कोई देखो नहि चाहै छै, हरदम चाहै छै भन्ने मरि जाय मरि जाय। सबके लागै छै जे दुश्मन छै कि की छै से नहि कहि। आब डॉक्टर साहब निकलतै तब ने पुछबै। कंग्रेचुलेशन, कंग्रेचुलेशन। की भेल डॉक्टर साहब? की भेल? हाँ। अरे अहाँ तऽ बाप बने वाला छी। आँय, बाप बने वाला छै? हाँ, हे। अहाँ के कनिया के पेट में 6 महीना के बच्चा यो। अरे तुरी के 6 महीना के बच्चा छै? हाँ, अहाँ के कनिया के 6 महीना के धिया पुता या पेट में। अरे तुरी के 6 महीना के धिया पुता? हाँ। हमरा भेलै विवाह में के 4 महीना। आँय, केना भऽ गेलै 6 महीना के यौ? आब से तऽ अहाँ ने बुझबै, अहाँ के कनिया यौ है ना? ओ से बात छै। एकर मतलब छै ई ककरो से चक्कर चलबै छलै। पूछै छियै आब, कहाँ गेलियै? हाँ, की भेल? की कहलक डॉक्टर से? की कहलक? विवाह के तऽ भेलै 4 महीना। हाँ तऽ की भेलै? आ 6 महीना के बच्चा बता रहल छै। 6 महीना के बच्चा? हाँ, ककर बच्चा? डॉक्टर साहब झूठ बोले है। कतऽ डॉक्टर झूठ बाजै छै? अहाँ झूठ बाजै छी। देखियौ, चुप, देखियौ। डॉक्टर साहब झूठ बोले छै। ए कनिया, डॉक्टर कहीं झूठ भेलै हन, जांच पड़ताल कैली हन, ठीके बात यऽ, अहाँ माय बने वाला छी। नहि तऽ सच सच बचाओ, नहि तऽ खराब बात भऽ जा सकै दै छी। चुनालाल बचा झगड़ा के अहाँ झाँझ करू, बाबूजी के। आब हम क्या चलै बेइज्जती छी। करब? यौ, अहाँ डॉक्टर के बात पर नहीं रहू, बुझलियै? सही में जलाना पगला गया है। है चुनालाल, हाँ। लफड़ा में हम नहीं रहते, हमारा क्लिनिक पर फीस हमारा भेज दीजिएगा, हम चलते हैं। ठीक है, हम भेज देंगे। डॉक्टर साहब बतेलकै। डॉक्टर साहब झूठ बोललकै। फेर झूठे बोला, हाँ? तऽ बोललै नहि। हाँ, 4 महीना के तऽ बियाह शादी भेलै, केना के जे 6 महीना के बच्चा छै? 4 महीना तऽ विवाह के भेलै हँ, आ 6 महीना के बता रहल छै। ककरो से चक्कर या की? हमरा केकरो से चक्कर तक्कर नहि, लेला देला नहि है। नहि जायत अहाँके सरिया के अहाँके बाप लग लऽ जाके आ बेइज्जती करब से कह दै छै। आब बतबऽ पड़त अहाँके। अहाँके जे करे के ने करू, कूदू बेल नहि हेतै। अच्छा, नहीं नहीं बताइएगा मुखिया, आपको बाप के हम बताएंगे, आप नहीं बताइए। हाँ, तो जो- तो पता हाँ, तो चलेगा। बेल नहीं तो कूदे। हाँ हाँ, ठीक छै, तो जाउ ने, जाइए ने। तऽ घर मोगिया तू नहीं बता हमरा तो आ बाप से जाइ छौ पुछबो आ 6 महीना के बच्चा के कक्का वाला छौ से, आ तब हमरा भाज लगतौ आ तब हमने बेइज्जती केलू तऽ फेल कथिला हम नहि जानै। भिनसरे से हमर आँखि फड़कि रहल हन। एक तऽ रातिमे तते आंधी तूफान नहि एलै, तते आंधी तूफान एलै कि जाइते सामानके थूर थारि देलकै, आ ऊपर से हमर आँखि फड़कि रहल हन। की हेतै, की नहि हेतै जी, हमरा घबरा रहल हन। की करू, समझ नहि अबैया। हमको समझ में नहीं आ रहा है। निभान, आउ आउ, बैठू बैठू। नफान की कहै छै आयो? की भेलै यौ? की भेलै? एकदम खराब बात भेलै। की अहाँ खराब अपना बात? बेटी के राखू। किया हम अपना बेटी के की किया भेलै? नहि राखबै? 4 महीना विवाह के भेलै। हँ, 4 महीना विवाह के तऽ भऽ गेलै। आ 6 महीना के बच्चा छै। बाप रे बाप रे, वहाँ भगवान के पता चलि गेलै, पता चलि गेलै। हे भगवान, कते झाँपि पोति के विवाह करबेने छलियै, से केना पता चलि गेलै, केना पता चलि गेलै? हमरा ठोकै छी यौ? फलां लड़की से हमरा फंसा देलहुँ। नहीं पापा जी, झूठ बोले। कथी हम झूठ बोले? बेटी, इधर आ, इधर आ, इधर आ। अरे अरे, केना पता चलि गेलै ने भनमा के कि 6 महीना के धिया पुता तोरा पेट में छौ गे? अरे, कते हम सिखा बुझा के भेजलियौ कि छुपा के रखिया, झाँपि पोति के रखिया, तैयो ने तोरा राखल गेलौ। हो बाबूजी, की कहू, सब तऽ जीजे जी के ने गलती छै। ओ तऽ बुझलियै, बड़का नेभनमा गलती केलकै, तऽ तोरा झाँपि पोति के रखबाके चाही ने। तऽ डॉक्टर सब चीज से तऽ जचेल के तऽ तैयो बुझिए गेलै। डॉक्टर से जचबेलकौ? की पुसुर पुसुर करै छै बाप बेटी? हैं, अहाँ बेटी के नहि राखब हम, से कहि दै छी। जा, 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 जा। नहि, हैं, मार, एते एते प्रेस सुनू ना, सुनू ना। ए, कथी सुनू यौ? बात के झाँपू। फलां अहाँके बेटी यऽ। देखियौ देखियौ। हैं? बात के झाँपू। जे भेलै से भेलै, भूल जाओ। हम माफी मांगे छी, हम हमरा बेटी के राखि लिअ। हरगिज नहि राखब अहाँ बेटी के। नहीं तऽ बताओ, पेट में कक्का वाला बच्चा छै? सच सच बताओ पहिले। की कही, की कहिए, बेर बेर नमहरमा हमरा खोजि के पूछे है कि बताओ केकर वाला बच्चा है। अगर नहीं बतेबै तऽ हमरा बेटी के छोड़ देतै, छोड़ देतै तऽ हमर बेटी कतौ के नहीं रहतै। बता दै छी, बता दै छी। कब तक छुपा के रखबै, कब तक? एक ना एक दिन तऽ पता चलिए जेतै ना। है ससुर जी, क्या सोच रहे हैं? हमरा पास इतना टाइम नहीं है, हम चलते हैं। निम्हा निम्हा निम्हा। कथी यौ? बैठू पहिले आराम कथी से। बैठू? देखू। हैं? एछे तम सहियो नहीं, पितैयो नहीं। केना ने हम तम? अरे, लोक सबके पता चलि जेतै तऽ नाक टिकट जायत। की कहू नेमहान, अरे हमर छोटकी बुच्ची है ने, बड़की बहन तऽ रहै छलै बचपने से। हाँ। अब बड़का नेमहनमा के साथ में की भेलै, की नहि भेलै, सब इएह ने बतेतै, हमरा तऽ नहि मालूम यऽ। ओ सोइत हमरा डॉक्टर साहब बतेने छलै, 6 महीना के पेट में बच्चा छै। अरे तुरी के साढ़ू के छोड़बै नहि। नेमहान। जेना हमरा रखे परिवार के नाक केलक यो तेना। नेमहान, जूनापुर वाला, देखू ने, बात के चाप के रखू। और गांव घर में जब पता चल जेतै तऽ हमर नाम हंसी होत, अहूँ के नाम हंसी कथी होत। हंसियो? हमरा तऽ फंसा देलू अहाँ केना तो। सुनू, सुनू ना। हम बुझती तू रात में ओहि समय शादी नहि करती तू। हे देखियौ, वैसे भी ना नसीब वाला के भेटै छै। अरे, बांधल घोला जमायल बेटा। एक काम करू। हाँ हाँ, हमरा नहीं चाहिए सब यौ, अपन राखू अपना बेटी के। ये कुछ पैसा राख कथी? लिअ। हम पैसा राख लऽ कऽ लिअ। भुकाल हे, छियौ। राख लिअ ना, हे हाँ? पैसा राख लिअ, आ 5 धूर जमीन अहाँ के नामे रोड किनारा वाला है ना, से कऽ देब। राख लिअ हमरा बेटी के, नहीं छोड़ियो ना के। नहीं तऽ नाम 7 कट्ठा देबै? हाँ हाँ हाँ, 7 कट्ठा देब, 7 कट्ठा। तऽ ई रे सब बाद में अथी करब। नहीं, नहीं, अखन तऽ हम राखि लेबे करब। हाँ हाँ, जाओ। नहीं तऽ हम छोड़ि दितू। नहीं नहीं नहीं, जो ना कथिला खड़ा छै, जो ना पहनुआ के पकड़ न खन तो किया मुंह देखै छै, छोड़ देतौ तऽ कतौ। हाँ हाँ, अहाँ जते हमरा प्रतिष्ठा के खराब केलू तते ओहो बेटी के खराब कऽ दितू। नहीं नहीं नहीं। से बुझि लिअ। नहीं भाग, लिया लिया, तमसाओ नहीं, तमसाओ नहीं, लिया लिया, पकड़ना पकड़ना। साधु भाई के छोड़बै नहि। का छै उ अपने? वो दिल्ली रहे है। दिल्ली में रहै छै? हाँ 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 हाँ। अच्छा, औतै तब हम ओकरा बतेबै। अच्छा अच्छा, अभी लऽ जाओ। केना हम ओकरा छोड़ि दै छियै? चलू। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युग में ककरा पर लोक विश्वास करतै? कोनो चीज अहाँ सब करब, सोचि समझि के करब। शादी विवाह से हमरे सब जेतै, अहाँ ठका नहि जायब।